जय मिथिला, जय मैथिली। हम कुमार संतोष सब गोटेके प्रणाम करै छी। लोकक सङ्ग सङ्ग समय साल उनटे चलि रहल अछि चाल। कलयुग ठोकै अपन ताल, झूठे सब बजाबथि गाल। जतबे जुड़य ततेक करू, लोकक बात नहि कान धरू। उचित बात पर अड़ल रहू, नहि अधला कखनो सोचल करू। बिक्खिन बात नहि बाजी कखनो, होय मुसीबत कतबो तखनो। नीक लोक जीबै छथि एखनो, सुदृढ़ विचार लैत रहू अपनो। जे लोक देख के मुँह फेरै छथि, सहजहि अपने खादि खसै छथि। असगर बैसल कुहरि रहल छथि, डाँड़ लिबौने टुघरि रहल छथि। सबसँ राखू सारोकार, चलैत रहय प्रेमो व्यवहार। होय समाजके जे उपकार, सदिखन सब रहू तैयार। तखन बढ़त मिथिलाके शान, अपने आपमे रहत गुमान। फेर अठन्नी सन मुस्कान, मुँह मगहिया खिल्ली पान। मिथिला तखने बनत महान, बाकी सब जनता भगवान। जनक जानकी के प्रणाम, पुनः जन्म हुए मिथिले धाम, पुनः जन्म हुए मिथिले धाम। जय मिथिला, जय मैथिली। सबसँ आग्रह जे एकरा सुनी, नीक लागत तऽ दोस्तो महिम लग एकरा शेयर करी। हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करी अहाँ सब, से प्रार्थना। एक बेर पुनः सबके प्रणाम।